मैथिल विकास प्रतिष्ठानक विशेष संवाद कार्यक्रम के अतिथि छथि Rajnish Kumar Jhaji. Shri Jhaji senior business associate छथि एल I C मे डेवलपमेंट ऑफिसर, साइंस ग्रेजुएट छथि आ लगभग 25 वर्षसँ एल I C मे अपन सेवा दऽ रहल छथिन। मोटिवेशनल स्पीकरके सङ्ग सङ्ग कंसेप्ट सेलिंगके कऽ रहल छथि। लाइफ कोच आओर यूथ इन्फ्लुएंसरके रूपमे हिनकर पहचान छनि। श्री झा मैथिल विकास प्रतिष्ठान द्वारा आयोजित यंग प्रोफेशनल मीटसँ एतेक प्रभावित भेलाह कि निर्णय कयलनि कि हम मैथिल विकास प्रतिष्ठानके कोर कमिटीके सदस्यमे बनिकऽ समाजके सेवा करब। आउ आजुक जे अतिथि छथि श्री रजनीश झा जी हुनका स्वागत करी। जय मैथिल, जय मिथिला। आ मैथिल विकास प्रतिष्ठान के विशेष संवाद कार्यक्रम में अहाँ सब के विशेष हार्दिक स्वागत अछि। आइ के विशेष संवाद कार्यक्रम में विशिष्ट अतिथि छथि श्री रजनीश कुमार झा जी। रजनीश कुमार झा जी के परिचय के कोनो मोहताज नहीं छनि, वो अपने आप में एक परिचय छथि। हुनका बारे में हम एक लाइन कहक चाहब कि वो हमेशा कहै छथिन कि जिंदगी को आसान नहीं, बस खुद को मजबूत बनाना पड़ता है। उत्तम समय कभी नहीं आता, बस समय को उत्तम बनाना पड़ता है। एहि के साथ साथ इहो कहै छथिन कि जिंदगी को कुछ यूं आसान बनाते जाओ, कुछ सीखो कुछ भूलो, बस आगे बढ़ते जाओ। सिकवे गिले छोड़कर मीठी यादें संजोते जाओ, जिंदगी को मुस्कुराहटों के रंगों से सजाते जाओ। इस तरह रंजीत झा जी कितने लोगों के भविष्य में रंगीन रंगों को समावेश किए हुए हैं और आज हम लोगों के बीच, हम लोगों के जीवन में रंग बिखेरने के लिए पहुंचे हैं। इसी शब्द के साथ उनको मैं हार्दिक अभिनंदन इस प्रोग्राम के माध्यम से करता हूं। रंजीत झा जी। धन्यवाद, धन्यवाद सत्यन जी ठाकुर जी, बहुत बहुत धन्यवाद एहि मंच पर आबे के लेल, हमरा बजबै के लेल अपने सबका। और बहुत बहुत धन्यवाद मैथिल विकास प्रतिष्ठान के, बहुत नीक काज कैल जा रहा है मैथिल विकास एमबीबी के तरफ से। और जस्ट रिसेंटली हमहूँ जुड़लहुँ हँ कोर कमेटी में, तो बहुत बहुत धन्यवाद अपने के सत्यनजीत ठाकुर जी। जी रंजीत कुमार झा जी, अहाँ से एक छोट सेल्फ इंट्रोडक्शन चाहब। हम तो जनबे करै छी, बाकी पब्लिक तो अहाँ के बारे में जनबे करै छथि, लेकिन मैथिल विकास प्रतिष्ठान से जुड़ल जे आदमी छथि हुनका लेल अहाँ अपना बारे में किछु संक्षिप्त विवरण दिअ। जी, हमर परिचय भेल रजनीश कुमार झा, बाबूजी के नाम भेल नरेंद्र झा, निक नेम हुनकर आशु बाबू छनि। माताजी हमर छथिन सरिता झा। बाबूजी हमर बाय प्रोफेशन लॉ प्रैक्टिशनर छथिन, लॉयर छथिन। एखन हुनकर एज 83 छनि। माताजी हमर 78 के छथिन, प्रोफेसर रहथिन साइकोलॉजी के सहरसा में, रमेश झा। धर्मपत्नी टीचर रहथिन स्कूल में, बट कोनो कारण से वो अपन छोट बच्चा के लेल छोड़ के हमरा सपोर्ट कऽ रहल छथिन हमर बिजनेस में। जी जी, यह एक छोट एक बिटिया है हमरा, बेटी है जे मतलब ठाकुर कॉलेज से एठा कांदीवली से कह अखन केपीएमजी में सी is working. और लड़का जस्ट चिल्ड्रंस एकेडमी मुंबई से पास आउट केलक है रिसेंटली, एखन रिजल्ट आयल है सीबीएस आईसीएससी से 97% स्कोर। ई छोट परिचय हमर या। जी जी। अच्छा अच्छा, अहाँ बिहार से मुंबई कहिया एलहुँ और केना मुंबई में अहाँ अपन जे यात्रा है से स्टार्ट केलहुँ? बड़ा रोमांचक स्टोरी छै, बहुत शॉर्ट में ब्रीफ में, कियाकि समय के पाबंदी छै, तऽ जरूर अपने के बता। हमर स्कूलिंग, हमर शुरुआती स्कूलिंग जे रहे ओ सहरसा जिला स्कूल से हम पास केने छी, बोर्ड एग्जाम। अच्छा अच्छा। ओहि जमाना में डिस्टिंक्शन मार्क्स ला के पास केने रही। 1985। अच्छा। बाद ओहिठाम से निकलि कऽ हमर ननिहाल, जेना अपने के जानकारी हम देबा चाहै छी कि भागलपुर हमर ननिहाल रहल। हमर नानाजी डॉक्टर रहथिन, तऽ माँ हमर भागलपुर के प्रोडक्ट रहथिन, एस एम कॉलेज के। ओहि जमाना में, अपना जमाना में ग्रेजुएट पुतोहु सुनैत हेबै। 1965 में माँ हमर, हमर परिवार में ग्रेजुएट साइकोलॉजी में। हुनकर बड़ इच्छा रहनि कि हमर धिया पुता जे छै बहुत नीक जकाँ लाइन पकड़ि ले, कियाकि हमसब एक्चुअली लैंडलॉर्ड फैमिली से रही, तऽ जानै छी कि बिहार में कनि फ्यूडलिस्टिक रहे, जमीन रे फलना सब चीज। तऽ माँ चाहैत रहथिन कि नहि, ई सब पढ़ि लिख कऽ किछु आगू बढ़े। तीन भाई छी हम। हमर पोजीशन सेकेंड, हमरा से एक पैघ भाई साहब छथिन और एक छोट, सबसे छोट बहिन। तऽ इएह एक स्टोरी। और ओहिठाम से निकलि के टीएनबी कॉलेज से हम ग्रेजुएशन केलहुँ बॉटनी ऑनर्स में, बायोलॉजी हमर स्ट्रीम रहल। ओकर बाद फेर निकलि के जे होइ छै एक बिहार के विद्यार्थी के जे एकटा बुझै छै, जानै छै, यूपीएससी के जस्ट कीड़ा काटे छै बिहार के लोग, काटने रहत। इच्छा इच्छा तऽ रहे मेडिकल लाइन में जाय के, लेकिन नहि सकल, सफल भऽ सकलहुँ। ओहिठाम से निकल ग्रुप रहे, हमसब दिल्ली में रही। दिल्ली में कैंपस लॉ सेंटर में हम लॉ करैत रही, because father रहथिन लॉयर। ओहि दौरान एग्जामिनेशन सब दैत रही, संघर्ष के दौर रहे। हाँ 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 दिल्ली के तऽ अपने हमसब तऽ समकालीन छी, तऽ अहाँ जानैत हेबै कि की दौर रहे। बहुत हाँ, सही बात छै। दिल्ली के मंडल कमीशन और अलग अलग दौर में सेंटर में हमर सिलेक्शन भऽ गेल रहे, तऽ लॉ करैत रही। एक साल फर्स्ट ईयर लॉ लॉ में रही। इच्छा रहे कि यूपीएससी और अलग अलग एग्जाम के। ओही दौरान संघर्षशील अवस्था में घर से प्रेशर रहे कि भाई, गवर्नमेंट जॉब, जल्दी से जल्दी यहाँ जॉब पकड़ू, टाइम निकल जाओ, क्योंकि एज फैक्टर रहे, 30 साल के, 26 साल के हमर उम्र था। अच्छा अच्छा एग्जाम देलहुँ एलआईसी के, डबल ए के देलहुँ, तऽ ओहिमे तऽ सफल नहि भेलहुँ। फेर एक हमर भाई साहब के मित्र रहथिन, तऽ ओ हमरा कहलखिन कि एक और एग्जाम होता है एलआईसी का, एडीओस का। ओहिमे क्वालिफाई केलहुँ, अपना बैच में मुंबई में टॉप केने रही हम। अरे वाह! हमर 1999 में मुंबई हम फर्स्ट टाइम, उससे पहले के मैनेजमेंट के एग्जाम, तो फर्स्ट टाइम 1998 99 में मुंबई हमर पदार्पण। जी। अच्छा, जखन अहाँ मुंबई में एलहुँ, अपन तऽ काज करैत में समाज सेवा के प्रति रुचि कखन अहाँके भेल और माने केना विकसित भेल कि समाज से में सेवा में आई और लोग के सेवा करी? समाज सेवा के जहाँ तक हमरा याद है, हमर बाबूजी बहुत पॉलिटिकली एक्टिव रहथिन अपना दौर में। हम देखने छी हुनकर बचपन में कि इंदिरा गांधी के बगल में हुनकर फोटो देखने छियनि दिल्ली में, जब जखन हमर एक चचाजी रहथिन जे बिहार के एग्रीकल्चर मिनिस्टर रहथिन, रमेश झा नाम रहे। तो उनका संग बहुत एक्टिव रहथिन हमर बाबूजी, वेरी एक्टिव, हार्डकोर कांग्रेस, लेकिन धीरे धीरे फिर तो उनका हम देखैत रहियै ओहि टाइम एजुकेशन डिपार्टमेंट में या द्वितीय चरण टाइप के अलग अलग प्रोग्राम में। तऽ बचपन से कनि एकटा प्रभाव बाबूजी के, और माँ हमर प्रोफेसर रहथिन, तऽ एकटा कहै छै ने, माँ बाप के एकटा ब्लेंड होइ छै विद्यार्थी, बच्चा जे होइ छै। सही बात छै। रहे बचपन में, लेकिन ओते डेवलप नहि रहे। लेकिन डेस्टिनी कहल जाइ छै कि हमरा बचपन से कनि, हम बचपन में कहै छै ने, ईगो रहे कनि, ककरो से बात नहीं करना, साई नेचर रहे, ककरो से जल्दी मिल घुलना मिलना। तो हमरा लागे कि भगवानक कृपा रहे या डेस्टिनी रहे कि हमरा इंश्योरेंस फ्रेटर्निटी में भगवान उठा के भेजलखिन। प्रोफेशन में, इंश्योरेंस प्रोफेशन में अपने अगर देखबै ना, तऽ एहिमे ईगो बहुत हर्ट करै छै, मार्केटिंग हर्ट करै छै। सही सही बात छै। ई डेस्टिनी हम मानै छियै, हम ई डेस्टिनी मानै छियै, ईश्वर के कृपा मानै छियै कि हमरा उठा के भगवान एलआईसी में दऽ देलखिन। और ई हमर जस्ट हम सौभाग्यशाली मानै छी कि मुंबई के सरजमी जकरा हम नमन करै छी और ई एलआईसी रूपी माँ, हमर एक माँ जे हमरा जन्म देलखिन, माँ जननी के नमन करै छियनि। एक माँ हमरा जन्म देलखिन, एक माँ एलआईसी और ई मुंबई, मुंबई के सरजमी जे छै एते मातृभूमि, ई हमरा मतलब सिंचलक है, एहन कहल जाय। इएह स्टोरी छै एहिठाम के। आ ओकर बाद तऽ खैर अपन बैच में हम टॉप केलहुँ ओहिटा बहुत संघर्ष कए कऽ। बहुत तकलीफ वाला दौर रहे 99 में। लोग कहै छै कि एखनका दौर तकलीफ छै। कोनो दौर, अपने तऽ अनुभव केने हेबै, अपने के अलग स्टोरी छै। कोनो दौर, कोनो दौर आसान नहीं छै, हर दौर आसान नहीं होइ छै। बहुत कठिन वाला दौर रहे, केओ जान पहचान के नहि रहे मुंबई में, केओ गॉड फादर नहि रहे। मेहनत केलहुँ, बहुत डांटो सुनलिए ऑफिस में अपन सीनियर बॉस सबके, लेकिन ईगो के साइड करैत मेहनत करैत कनी मनी काने तो धीरे धीरे क्या कर सफल होइत गेल और ईश्वर के कृपा एहिमे एहिमे छै हे कि कहै छै कि हमेशा जे हमर सोच है या हमर बाबूजी कहते हैं कि आपका सदैव मुकाबला अपने आप से होना चाहिए। जी जी जी। अगर आप खुद को बीते हुए कल से बेहतर पाते हैं तो यह आपके अपने जीवन के सबसे बड़ी जीत होगी। हमको मुकाबला किसी दूसरे से नहीं करना है, अपने आप से करना है। तो अगर हम अपने आप से संतुष्ट हैं तो आगे बढ़ेंगे ही। तो हमारे जो मैथिल समाज के लोग हैं वो इस तरह से अपने आप को आगे बढ़ाते भी हैं, और आपका जो ये सब सुनेंगे तो और भी आगे बढ़ेंगे। तो युवा पीढ़ी में के बारे में मैं पूछना चाहूंगा कि युवा पीढ़ी के लिए ये समाज सेवा जोड़ने के लिए आपके क्या सोचते हैं, उनको क्या माने करना चाहिए? एहिमे हमर जे विचार छै ने, जे नव तरुण मैथिल छथिन, नवतुरिया जिनका हम सब कहै छियनि, या युवा पीढ़ी छै, हमरो घर में हम देखै छियै हमर दोनों बेटी और बेटा, हमेशा हमर इएह रहल है कि उनका सबके हम एकेटा चीज कहै छियै कि अपन जे ओरिजिनलिटी छै, अपन जे संस्कार छै, अपन जे वैल्यू सिस्टम छै, अपन जे माइथोलॉजी छै, हम सब जे समाज से बिलोंग करै छी, मैथिल समाज से, बहुत प्रशस्त समाज छै, एते नीक समाज छै कि आइ इंटेलेक्चुअल्स के कोनो कमी नहि छै अपन समाज में। लेकिन सही बात छै, केवल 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 अपन अपन तऽ पेट क्यों पालि लै छै सर, अपन पेट पालना कोई बड़ी बात नहीं छै, अपन जीविकोपार्जन करना कोई बहुत बड़ी बात नहीं छै, लेकिन समाज में रहे और हम जे प्रोफेशन से बिलोंग करै छियै, जेना एलआईसी में हम डेवलपमेंट ऑफिसर छी और आई प्रमोशन भऽ के हम सीनियर बिजनेस एसोसिएट भऽ गेलहुँ हँ, ओहिमे टॉप परफॉर्मर do रहै छै ओकरा सीनियर बिजनेस एसोसिएट कहल जाइ छै। तऽ मुंबई में हम देख रहल छियै कि जे नव तरुण सब छै उनका तऽ हम जरूर कहबै कि एते बढ़िया मंच छै एमबीपी, मैथिल विकास प्रतिष्ठान, एते नीक अहाँ सब काज कए रहल छी, अपने सब तऽ शुरू से जुड़ल छियै, एते नीक काज कऽ रहल छै। हेल्थ के ग्राउंड पर डॉक्टर अमोद छथिन, मोहन झा जी छथिन, लोक में अमोद जी छथिन, पुरान हमर एकदम मित्र पंडित जी छथिन, अपने भेलिए बहुत, नीलेश जी, हम तऽ बाद में जुड़लिए। तऽ हेल्थ के थ्री डायमेंशनल जेकरा कहल जाइ छै, हेल्थ, एजुकेशन एंड समाज के निर्माण, तऽ ई बहुत बड़का मंच छै, बढ़िया छै ई प्लेटफॉर्म। अखन ई हमरा लागैए, जहां तक हमर अनुभव है कि पहिलुक बेर हम 2022 में प्रोग्राम में शामिल भेल रही, हमरा अच्छा अच्छा और मीरा रोड हमरा जस्ट हम रही छी अशोकवन बोरीवली में, तो बगल में, तो स्वतः प्रोग्राम में शामिल भेलहुँ, रंगारंग कार्यक्रम रहे, अपने ओ सब अपने सब गोटे रहिए, तखन ओते जान पहचान नहीं रहे, किछु खास गोटे के हम चिन्हैत रही, पंडित जी, अमोद जी, तऽ जरूर जुड़बाक चाही। एहि जुड़बा से की होइ छै ने कि ओवरऑल ग्रोथ होइ छै, कि अपने समाज से जुड़े छियै तऽ अहाँ भांति भांति के लोक से, अहाँके जे नवतुरिया छथिन हुनका अलग अलग एक्सपीरियंस लोक से भेंट होइ छै, तऽ लाइफ के डायमेंशन चेंज भऽ जाइ छै, 360 डिग्री छै ने लाइफ के, ई समाज से जुड़ला से। जरूर जरूर। तऽ अपने करियर के या समाज सेवा के संतुलित रखबाक लेल केहन रणनीति अपनबै छियै? समाज सेवा अपन करियर दोनों के समावेश करऽ के लेल, या तऽ केला तऽ बम्बई में समय के बहुत अभाव रहै छै। एकदम, लेकिन एकदम ओ एकटा फॉर्मूला छै जे जे मतलब हम कतौ से हम मतलब हमरा नीक लागैया, एट एट फॉर्मूला जे छै ने जीवन के, एक बहुत बड़का जे मतलब बहुत बड़का फिलोसोफर देने छथिन कि लाइफ के 8 घंटा अहाँ पूरा तन मन धन से जे काज कऽ रहल छी विथ फुल डेडिकेशन, अहाँ ई सोचू कि हम जेना हमर अपन अनुभव यऽ, भावना यऽ कि नेशन फर्स्ट, हम कोनो काज कऽ रहल छी देश पहिने, तिरंगा झंडा खाली हाथ में 2 दिन नहीं रहबाक चाही, 26 जनवरी या 15 अगस्त, 24/7 365 अहाँ के दिल में रहबाक चाही कि नेशन फर्स्ट। नेशन आबि जेतै तऽ ओकर हमर समाज आबि जेतै, मैथिल समाज बिहार आबि जेतै, हमर परिवार एकदम एकदम सही पहिलुक छै। ओकर बाद दोसर जे छै ने 8 आवर्स एकदम फुल डेडिकेशन जे काज करै छी। एखन हम एक पढ़ै स्टोरी कि एक लेडी छथिन बिहार के सिवान जिला के, जे झाड़ू लगबैत रहथिन के कोनो ऑफिस में, झाड़ू, अच्छा अच्छा, छोट अच्छा नौकरी करैत रहथिन, उनका तीनों बेटा टॉप लेवल पर, एक आईएएस, एक डिप्टी कलेक्टर और एक टॉप लेवल के इंजीनियर। हुनका से पूछल गेलै कि माताजी अहाँ मतलब अपने झाड़ू लगबै छियै तऽ अहाँके कोनो मलाल यऽ? तऽ कहलकै कि बेटा हम एखनो तक झाड़ू लगबै छियै, हमर बेटा या हमर तीनों बेटा कतबो पैघ लेवल पे पहुंच गेलै या, लेकिन हमरा गर्व महसूस है कि यह झाड़ू लगबैत लगबैत हम अपन बाल बच्चा के लाइन पकड़ा देलियै। तऽ कोनो काज छोट नहि होइ छै, कोनो काज छोट नहि होइ छै। हम जे प्रोफेशन में छी ओहिमे बैलेंसिंग जेना कहलियै अपने के 8 आवर स्लीप, आइ 55% भारतीय के नींद के प्रॉब्लम छै। राति में वो 12 बजे जाइ छथिन, कियाकि 1 घंटा 2 घंटा वो सोशल मीडिया से जुड़ल रहै छथिन। हमहूँ सब एडिक्टेड छी, हमरो घर में बहुत झगड़ा है ये मोबाइल के लए टीवी के लए। ई जे सोशल मीडिया जे एक एडिक्शन भऽ गेलै है, ऐसे सब प्रभावित छी हम सब, सीनियर सिटीजन कहू या बच्चा कहियो या नवतुरिया कहियो, हम सब कहियो। तऽ 8 घंटा जरूर नींद होबाक चाही। और 8 घंटा जे छै अपने के जे 8 घंटा भेटे ओहिमे अहाँके सोशल वर्क, अपन पर्सनल लाइफ, जेना अहाँके कोनो, जेना हमर हॉबी है सिंगिंग, हम संगीत से जुड़ल आदमी छी एक्चुअली। अच्छा अच्छा। जै जगह पर छी I L I सी में, हमरा एक्चुअली रहना चाहिए बॉलीवुड में कतौ सिंगिंग तिंगिंग में। हम किशोर कुमार के गाना हम अखनो जाइ छी। काल्हिो एकटा प्रोग्राम रहे प्रबोधन ठाकरे हॉल में, ओहिठाम बहुत बड़का प्रोग्राम रहे, टॉप अच्छा अच्छा सब ऑर्केस्ट्रा आयल रहे, तऽ काल्हि तैं प्रोग्राम नहि भऽ सकल अपन सबके। तऽ ई तीन जे ई भेलै, तऽ ई बैलेंसिंग, वर्क लाइफ बैलेंसिंग आइ तऽ चैलेंज छै, हर लेवल पे चैलेंज छै। कते कते लोक हम देखलियै कि जॉब छोड़ि देलकै, 2-2 करोड़ 3-3 करोड़ के पैकेज के अपन देखलकै अपन ओ आइ काल्हि जे एप्पल के वॉच आबै छै कि हमर बीपी बढ़ि गेल है, तऽ बहुत जरूरी छै। हम कोशिश करै छी कि खुश रहै के लेल अपन जीवन, कियाकि सबसे बड़का चीज छै कि अपने अगर खुश नहि छियै, अपने अगर अहाँके मेंटल पीस नहि है, तऽ कतबो पैसा कमाउ फर्क नहि पड़ै छै, किछु फर्क नहि पड़तै। ई बहुत जरूरी छै बैलेंसिंग, बहुत चीज एकदम सही बात छै। 3S 3H छै और 3S formula छै जे बहुत आदमी जानै छथिन। तऽ इएह हम एहि चीज के फंडामेंटल के मान के चलै छी और कोशिश करै छियै कि लाइफ में with due course of time जाहि एज में हम सब छी कि बहुत जरूरी छै हेल्थ के मेंटेन करैत और वर्क लाइफ बैलेंस के मेंटेन करैत आगू बढ़ू। और यह हमर सजेशनो छै सबके कि पैसे दुनिया में सब चीज नहीं छै। आइ के डेट में आफ्टर पोस्ट कोविड हम अहाँ देखैत हेबै कि कते आदमी डांस करैत करैत यंग लड़का के हार्ट अटैक आबि गेलै, कते आदमी भोजन करैत करैत चलि गेलखिन। तऽ जिंदगी बहुत मुश्किल, मतलब बहुत मुश्किल से भेटल। कहै छै life is a one time opportunity जे भेटलै हमर सबके मनुष्य योनि में हम सब जे आयल छियै, एकरा सबसे पहिलुक कंसर्न हमर हेल्थ, जे एमबीबी काज कऽ रहल छै, हेल्थ चेकअप अखन भेल रहै, हम नहि शामिल भऽ सकलहुँ। मार्च हर मार्च में एमबीबी हेल्थ के प्रोग्राम करै छै जी, अपने सब करै छियै, तऽ बहुत अपने सब एकदम धन्यवाद के पात्र छी अपने सब। एहिके साथ साथ हम इहो एकटा अहाँ से जाने के कोशिश करब कि अपन जे मैथिली भाषा अइ जे विलुप्त भऽ रहल अइ, जे अखन के जनरेशन अइ ओ एकरा एडॉप्ट नहि कऽ पा रहल छथि, तऽ हम की माने कोन ऐसन प्रोग्राम करी या अपने से माने कि विचार कहियौ जे लोग मैथिली भाषा से जुड़, प्रोफेशनल भाषा जे छै से छै, ओ तऽ हम अंग्रेजी हिंदी जे भी भाषा में बात कऽ सकै छी, लेकिन जे अपन भाषा अछि मैथिली, एकरा केना प्रसार कयल जाय बच्चा से लऽ कऽ जे अखन के नवयुवक छथि हुनका बीच में? जी, एहि मुद्दा पर हम अपन पर्सनल एक्सपीरियंस शेयर करब। बहुत नीक प्रश्न अपने के लिए है सत्यजीव जी, और बहुत ही प्रासंगिक छै, बहुत रिलेवेंट छै आइ के डेट में कि आइ जे नव तरुण छथिन हमर मैथिल समाज के नवतुरिया, ओ सब कनि मैथिली बाजे में कनि उनका सबके बड़ा संकोच होइ छै, जे बड़ा दुर्भाग्य के बात छै। बड़ा it's a very questionable कि आइ वो वेस्टर्न कंट्रीज के फॉलो करै छथिन, वेस्टर्न कल्चर के, जबकि पूरा विश्व आइ इंडिया के फॉलो कर रहल छै, पूरा विश्व आइ इंडिया के फॉलो कर रहल छै, चाहे योगा डे लए लियो या अलग तरीके तरीका से। हमर जे मैथिल समाज एते प्रशस्त समाज छै, एते डेवलप, ठीक छै हमसब कोनो कारण से चाहे फ्लड भेलै या पलायन के वजह से कनि पिछड़ा रहि गेलै, नहि तऽ जखन आजादी भेल रहै तखन बिहार नंबर 1 पर रहै, टॉप अपने सब नंबर 1 पर रहै, नंबर 1 पर रहै। किछु पॉलिटिकल नहि रहे, will power नहि रहे। और ई चीज हम मानै छी, हम अपन एक्सपीरियंस बतायब। हम जखन 10th में रही हमरा इंग्लिश नहि बाजल आबैत रहे, हमरा लेल इंग्लिश बहुत बड़का टैबू रहे। तऽ हमर भाई साहब जे हमरा जखन अब्रॉड में छथिन, हमर पैघ भाई इंजीनियर छथिन, ओ हमरा एनसीईआरटी के दऽ देलखिन कि अहाँ ई पढ़ू इंग्लिश मीडियम के। ओहि वजह से की भेलै, ओहि वजह से हमर +2 के रिजल्ट गड़बड़ा गेलै। हम रट्टा मारि लेलियै, लेकिन हम मतलब कंसेप्ट बिसरि गेलियै। मैथिली जेना अपने कहै छै ने, लेकिन फायदा की भेलै सर? फायदा एकेटा भेलै कि हम बहुत जल्दी अडॉप्ट कए लेलियै। आइ के डेट में हमर कते बैचमेट छथिन जे स्कूलमेट छथिन, आइ ओ फ्लुएंटली इंग्लिश नहि बाजि सकै छथिन। कोनो मंच पर हुनका खड़ा कयल जाय तऽ इंग्लिश बाजना हुनका मुश्किल हेतनि, कियाकि ओ शुरू में अडॉप्ट नहि केलखिन। सेम चीज एहिठाम मैथिली में लागू अछि। अगर हमर धिया पुता या हमर परिवार के लोग या हमर समाज के लोग अगर अहाँ अपन जे बोलचाल के भाषा छै, जे अहाँके मातृभाषा है, ओकरा अहाँ नहि बाजबै, ओहि पर अहाँ चर्चा नहि करबै। हमर तऽ मैथिली सब्जेक्ट रहे, हाई स्कोरिंग सब्जेक्ट रहे मैट्रिक में, हमर मैथिली सब्जेक्ट रहे। हमरा बड़ा अभिमान होइ छै। हम कतौ कोनो प्लेटफॉर्म पर शुरू में अपने के विश्वास नहीं हैत, हम जखन मुंबई आयल रहिए तऽ हमरा पूछल गेलै कि मिस्टर झा आपको मराठी बोलना नहीं आता है। हम बोले sir language can not be the barrier, हम सीख लेंगे। तऽ बहुत जगह हमरा केओ मराठी में गाँवठी मराठी में बाजै तऽ हम ओकरा नहि बाजि सकी ने, तऽ मैथिली में शुरू भऽ जाउ। उठे जाइ छी, कतऽ जाइ छी, ओकरा लागे कि ओकरा की लागे, ओकरा लागे कि ई तऽ क्लिष्ट मराठी छै कि कोन भाषा बाजि रहल छै। ओ अपन लैंग्वेज बाजै, हम अपन लैंग्वेज बाजि रहल छी, जेना चाइना इंडिया। लेकिन लैंग्वेज के बॉडी लैंग्वेज अगर अहाँके बराबर है ना, तऽ सामना वाला समझ जाइ छै। तऽ ई जे अस्मिता छै मैथिली के, जाबैत हम बाजबै नहि, जाबैत पढ़बै नहि, वाचबै नहि, जेना मराठी में कहल जाइ छै, ताबैत यहाँ टीवी सीरियल कोनो एहन प्रोग्राम अछि, आइ काल्हि यूट्यूब पर कते मैथिल प्रोग्राम सब छै, हास्य प्रोग्राम सब छै, और ई हम एहि द्वंद्व में रहबै कि अरे मैथिल तऽ केना हेतै। ई तऽ घर से शुरुआत करै लए पड़तै, ई एकदम जरूरी छै। ई जाबैत नहि आंदोलन के रूप में शुरुआत होना चाहिए कि नया नवतुरिया काम देखै छी कि मैथिली, ओहो yes I can't talk Maithili, it's not a good sign. अगर अहाँ अपन मैथिली समाज से बिलोंग करै छी, अहाँके पहचान यऽ, अहाँ बिहारी छी, अहाँ अपन छुपेबै कि हम बिहारी हैं, छुपेबै बहुत दुर्भाग्य के बात छै। हम तऽ शान से कहै छी, हमरा याद है कि हम जहिया मुंबई में आयल रही, हम ब्रांच में गेल रही, ओहिठाम एकोटा बहुत मुश्किल से बिहार के झा मिश्रा चौधरी गिनल चुनल सीधा बालू के गांव से आया है, वहां से आया है, भैया है। लेकिन आइ अपने अगर जेबे हमर शाखा में तऽ फोटो लागल छै और मोर देन 40% ब्रांच के स्ट्रेंथ छै, जाहिमे मैथिल छथिन, झा मिश्रा चौधरी अलग अलग मैथिल समाज से छै। तऽ ई बहुत बड़ी बात छै। ई जाबैत हम सोचबै नहि, जाबत ई हमर मन में अंतरात्मा में नहि एते, बैक ऑफ the mind में नहि जे, ताबत ई नहि भऽ सके। पढ़ना, स्टडी करना, बाजना जी हमर ई अपन ई चीज हम देखलियै यऽ कि अहाँ देखबै कि गुजराती होय, मारवाड़ी होय या महाराष्ट्रियन होय, जखने ओकरा अपन आदमी भेटै छै ओ अपन भाषा में बात करै छै, भले ही करोड़पति हो, अरबपति हो, जे भी हो, लेकिन जखन ओकरा ई अपन भेट जाइ छै तऽ ओ कोशिश करै छै कि हम अपन भाषा बाजी। तऽ हम आइ से किया नहि अपना यूथ के कहिए कि भले ही जे भाषा हम बाजी, लेकिन जखन अपन समाज के लोक अहाँके भेटैया, झा मिश्रा या कोई जे बुझाइया जे कि मैथिल छथि, तऽ अहाँ अपन भाषा में शुरुआत करू, कियाक तऽ अपन भाषा जे छै ई हमेशा बाजक चाही। जेना गुजराती बजै छथि, मारवाड़ी बजै छथि या महाराष्ट्रियन के लोग बजै छथि, तऽ ई चीज अपना बच्चा के सिखाबक चाही। एहि बारे में अहाँ की कहबै? एकदम सही कहि रहल छी, एकदम 100% सत्य छै ई बात कि अगर हम अपन दुनू बच्चो के कहै छियै, वाइफ तऽ मैथिली खूब नीक बाजै छथिन, हुनकर घर में मैथिलीए चलै छनि, हमरो घर में मैथिली चलै छै, हमसब हिंदियो बाजै छियै, लेकिन हम एकटा चीज कहै छी अपन धिया पुता के कहै छी कि भाई जतबा अहाँके लैंग्वेज के ज्ञान यऽ, हमरा सबके याद है नरसिम्हा राव जी रहथिन भारत के प्रधानमंत्री, जिनका कम से कम 13 से 14 लैंग्वेज आबैत रहनि, ओ ऐतिहासिक लोग रहथिन। तो जतबा और अपन अपन भाषा छै मैथिली, मैथिली तऽ देवनागरी लिपि में जे छै ने, मैथिली अपन भाषा छै, ओकर सॉरी जे ई कहै छै अपन, एहिमे अगर कोनो संकोच अगर ककरो छै तऽ ई बड़ा दुर्भाग्य बात छै। एकदम हमर अखनो मैसेज ये नवतुरिया जे छथिन या नव तरुण छथिन या केओ, कोशिश करू अहाँ not only अपने समाज में, अहाँके प्राइड फील होना चाही कि हम ओहि समाज से बिलोंग करै छी जे मिथिला, जे माँ जननी के धरती छै। भगवान राम हमर सबके जे कहै छियै कि एते पैघ लेवल पर तब एहिमे कोनो विडम्बने नहि छै, एकदम ऐतिहासिक तौर पर। मतलब हमरा याद है कि अकबर के जमाना से हमर सबके इतिहास अगर देखल जाय तऽ कर्नाट कर्नाट अगर हमरा अगर हम इतिहास अगर पूछब मिथिला के और नेपाल में जे ओहिठाम स्थापित कयल गेल रहे, हमर सबके पूरा माइथोलॉजिकल इतिहास छै। हम तऽ मंडन मिश्र जी जतऽ से बिलोंग करै छथिन, जतऽ शास्त्रार्थ भेल रहै हुनकर पत्नी आदि शंकराचार्य के संग में महिषी में, ओहि धरती से बिलोंग करै छी। प्रोफेसर मायानंद मिश्र हमर पीसा जी, साहित्य ई मिथिला साहित्य अकादमी पुरस्कार 1998-88 में भेटल रहे। भांगक लोटा अच्छा अच्छा 1951 में लिखने रहथिन ओ भांगक लोटा। हरिमोहन झा जी के हास्य व्यंग के बहुत बड़ा फैन रहथिन ओ, अपन कैरियर नहीं छथिन ई दुनिया में हमर पीसा। अच्छा अच्छा ओहि समाज से हम बिलोंग करै छी, तऽ एहिमे कोनो दुविधा वाली बात नहीं होबाक चाही, जरूर फक्र महसूस करबाक चाही। ठीक छै, आगा बढ़ैत एकटा और चीज हम अहाँ से पूछऽ के चाहब कि मैथिल विकास प्रतिष्ठान एहन संगठन अहाँ लेल केहन अवसर मानै छियै? हम तऽ अपने के पहले कहलहुँ कि हमर सौभाग्य है मुंबई में हम तकरीबन हमरा 26वां साल भऽ रहल है मुंबई में। 99 से अगर अपने जोड़बै, बहुत प्लेटफॉर्म पे गेलिए, बहुत तरह के प्रोग्राम भेलै, छठ में जाइ छियै, जुहू बीच में, न्यू बॉम्बे जाइ छियै, सब जगह से बजायल जाइ छै, जाइ छियै जतऽ से आमंत्रण भेटै छै, जतऽ से नहियो भेटै छै। कियाकि एक चीज तऽ हम बता दै छी कि हम ई हम जरूर मैसेज देबै ई पहिने ओ वक्तव्य से कहीं से पहिने कि कोनो जगह पर छी, कोनो जगह पर अपने अवस्थित छी, अहाँ स्टूडेंट छी, अहाँ प्रोफेशनल छी, अहाँ डॉक्टर छी, चार्टर्ड अकाउंटेंट छी, इंजीनियर छी, ईगो एक शब्द छै, ईजीओ, अहंकार जकरा कहै छी, ई हमरा सबके दूर दूर से निकालि देना चाही। कियाकि हमर ई अपन ओकर डेफिनेशन हम डेवलप केलिए कि हम जे प्रोफेशन में एलिए है, एहि प्रोफेशन में अहंकार नहीं चलै छै। अगर हम सोचबै कि हम बहुत पैघ भए गेलिए, हम ककरा ककरो केना रिक्वेस्ट करबै, इंश्योरेंस के लेल बात करबै, तऽ हमरा केओ नहि ठाढ़ करतै। ईगो के मतलब होइ छै एविल गो आउट, ई शैतान के हमरा निकालि के बाहर फेंक देबाक चाही। हम सही सही बात निमित्त मात्र छी, रिप्रेजेंटेटिव ऑफ गॉड। भगवान हमरा भेजलखिन है। द्वापर युग में, त्रेता युग में भगवान अवतार लेने रहथिन, बाद में उनका ध्यान एलनि कि अब हम बार बार तऽ नहि उतर अवतरण लए सकै छियै, तऽ मनुष्य के भेज दै छी। तऽ ओ अब हमर एकेटा रिक्वेस्ट है सब नव तरुण लोक से या जते मैथिल समाज से कि एहि टाइप के जे मंच छै मैथिल विकास प्रतिष्ठान, अहाँ बहुत सारा मंच छै, लेकिन अहाँ ई देखियौ कि वैल्यू सिस्टम, कोर वैल्यूज, जेना हर चीज के जे अपने सबके हम जे वॉच करै छियै, जे जुड़लियै कुछ सोचि के जुड़लियै कि रजिस्ट्रेशन, आईएसओ सर्टिफिकेट, हर प्लेटफॉर्म पर 360 डिग्री डायमेंशन चेंज के हेल्थ भेलै, अपने के मेडिकल कैंप भेलै, अपने के एजुकेशन से गाइडलाइंस, करियर गाइडलाइंस भेलै, लैपटॉप देना भेलै, किताब देना भेलै। हमर हम एजुकेशनिस्ट छी, हमर माताजी रहथिन, बाबूजी रहथिन, तऽ हम सोचै छियै कि हम की कए सकै छी। हम जुड़लियै ओकर पर्पस एकेटा छै, हमरा कोनो स्वार्थ नहि यऽ या कोनो नहि, जुड़लियै कि एहिसँ किछु हमरो जानकारी भेटत, समाज कहाँ छै। आइ कते देखबै अहाँ, आइ शादी बियाह के लेल आइ कते लोग जे छै अपन समाज से कटि गेलखिन हेँ। जखन शादी बियाह के बात आबै छै तऽ फोन कए कऽ पूछै छथिन, यौ केओ लड़का यऽ कि केओ वर या वधु बतेबै? ओकर कारण एकेटा छै कि ओ अपन समाज से कटि गेलखिन हेँ। ई कटि गेलखिन हेँ। ठीक छै, अहाँ करू, आइ कल्चर चेंज भऽ रहल छै, लेकिन अपन समाज से और उस समाज से जुड़े के लेल एहि टाइप के प्लेटफॉर्म मैथिल विकास प्रतिष्ठान बहुत बड़का प्लेटफॉर्म छै। लास्ट टाइम जे हम अपने के याद हेतै जे मैथिल यंग प्रोफेशनल प्रोग्राम जे ऑर्गेनाइज कयल गेल, हम साधुवाद देलियनि प्रमोद जी के, पंडित जी के और अपने सबके। हम ओहि प्रोग्राम में रही और हम क्वेश्चनों के लिए हमरा नीक लागल कि यस, पहिलुक बेर इतिहास में, मुंबई के इतिहास में मैथिल समाज पहिलुक बेर, और ओहिमे हमसब बहुत बड़का कॉन्ट्रीब्यूशन दऽ सकै छी, पर्टिकुलरली एट my level. किताब के होए, हम एकटा लाइब्रेरी क्रिएट केने छी अपना घर में। पर्पस एकेटा छै कि कहै छै ने हमर हमर धर्म पत्नी, हमर बच्चा सब कहै छै कि पापा जब पढ़ना था तभी आप पढ़े नहीं, नहीं तो आप यूपीएससी कलेक्टर होते थे। हम बोले बेटा बेटा एकेटा कहै छै कि समय और बुद्धिमत्ता सबके समय पर नहीं भेटै छै। विजडम जे आबै छै टाइम के बाद आबै छै। तऽ चलू देर से एलै, दूर देर से एलहुँ, दुरुस्त एलहुँ, इएह चीज छै। हम जरूर रिक्वेस्ट करबै सबके, जरूर जुड़ू, बहुत नीक मंच छै। और विदाउट एक्सपेक्टेशन जुड़ियौ, without having any iota of expectation कि हमरा ई भेटतै या हमरा बजेथिन या हमरा सॉल श्रीफल देथिन या हमरा सम्मान करथिन, नहि, हमरा कहियो एक्सपेक्टेशन नहि रहै। हम जाइ छियै एकदम ऑर्डिनरी मेंबर के रूप में रहै छियै। हाँ, बजायल जाइ छियै तऽ जरूर जाइ छियै, मतलब कतौ कोनो प्लेटफॉर्म पर जरूर जुड़ना चाही, बहुत नीक मंच, ई हमर पर्सनल। एकटा संक्षिप्त में और हम पूछऽ के चाहब जे मिथिला भवन जे बनि रहल है, एहि के बारे में अहाँ के की विचार है और अपना यूथ के इस मिथिला भवन के बारे में की कहबै, छोट संक्षिप्त में अगर कहला चाहबै तऽ? जी मिथिला भवन हम तऽ हमर तऽ मतलब मतलब ओहि टाइममे हम नहि रही जहिया प्रोग्राम भेल रहै जाहिमे देवेश चंद्र ठाकुर जी आयल रहथिन, ठाकुर जी आयल रहथिन, ई सरनाइक साहब जे थाने के जे हमर सबके अभिभावक छथिन, ठाकुर जी रहथिन, पूरा बहुत बढ़िया प्रोग्राम भेल रहे, हमरो निमंत्रण रहे। लेकिन ई बहुत बड़का अचीवमेंट छै अपन समाज के लेल कि आई I think हमरा जहां तक जानकारी भेटल है कि ऑलमोस्ट फर्स्ट फ्लोर तक के कंप्लीट भऽ गेलै है और कंप्लीट भऽ गेल छै जी। बहुत जल्दी हमरा लागे कि ई बहुत बड़का प्लेटफॉर्म भेट जेतै कि हम सब ओहि मिथिला भवन में हम सब अपन प्रोग्राम करी और नव तरुण सबके प्राइड फील हेतै जखन ओ एथिन, जखन देखथिन कि हाँ मुंबई में मिथिला भवन मीरा रोड में, कियाकि मीरा रोड के कहल जाइ छै Mira Road is like a mini India, Mira Road mini India छै, सब एकदम सही बात छै, बहुत बड़का अचीवमेंट छै। और ई इहो संज्ञान में लेल जाय कि आइ हमर जते नेता सब छथिन, चाहे बीजेपी के हो या शिवसेना के, उनका सबके मालूम छै कि समाज कते बुद्धिजीवी समाज छै मैथिल समाज, इनका निगलेक्ट कए के सब नहि आगू बढ़ि सकै छै, देश के विकास नहि भऽ सकै छै। तऽ ई मिथिला भवन जे छै एहिमे हमर सबके जे योगदान सब मिल के एकरा हम सब आगू बढ़ेबै और ओहिमे लागल छी। ताहि लेल हमहूँ जुड़लहुँ हँ कोर कमेटी में कि हमर जे योगदान भऽ सके हर तरीका से जी, बस एतबे टा। ठीक ठीक छै। यहाँ कहबन हम सब यूथ के या मैथिल समाज के लोक में जे मुंबई में रहै छथि ओ मैथिल विकास प्रतिष्ठान से जुड़ू और एहि के बारे में पहले समझू कि मैथिल विकास प्रतिष्ठान के कोर कमेटी के लोग मैथिल मिथिलांचल के लोग के की की कऽ रहल छथिन और अहाँ जुड़ियो, अपन विचार दियौ और जहाँ तक भेलैया ओकरा और आगा बढ़ाबऽ के कोशिश करियौ। एहि पर एकटा चीज कहब कि कहल जाइ छै कि ऐसे ही जय जयकार नहीं होती, मेहनत करने वालों की कभी हार नहीं होती। तो हम सब मेहनत कऽ रहल छी और एहि मेहनत के बल पर मिथिला भवन के साथ साथ में अपन समाज के लेल उत्कृष्ट काज हम सब लोग मिलकर करैत रहबै, एहि आशा के साथ साथ हम आइ के संवाद एकटा चीज हम खत्म करला से पहिने एकटा चीज जरूर कहि दै छी। हाँ, जरूर जरूर जरूर। ई मैसेज जरूर जेबाक चाही, कियाकि ई मंच, ई मंच अगर भेटल है तऽ ई सरस्वती के मंच कहल जाय, ई मैथिल संवाद नहीं छै, ई सरस्वती के मंच छै, माँ जननी के मंच। जरूर जरूर जरूर। कि भगवान राम और माता जानकी और लक्ष्मण के जस्ट मधुबनी पेंटिंग्स के बैकग्राउंड आपने देखे थे भाई, देखे थे, हाँ हाँ देख रहे हैं। ये नया जनरेशन के लेल नहीं, ये हर मैथिल समाज के लोग के लेल छै कि कहल जाइ छै कि परमात्मा जे छै अपन शरीर के हमरा सबके अंदर में विराजमान छथिन, बाहर नहीं छथिन, बाहर नहीं छथिन, ई हमरा सबके शरीर के अंदर में विराजमान छथिन। हम कतौ पढ़ैत रही, हमरा एते नीक लागल और हम ओकरा बिना समाप्त केने अपने के नहीं लॉक करब। कहै छी कि जखन ई सृष्टि के निर्माण होइत रहे ना, ई सृष्टि के निर्माण होइत रहे तऽ कहलखिन कि जब इंसान के कहल जाइ छै कि 84 लाख योनि छै धरती पर वर्णन कयल गेलै, जाहिमे से 30 लाख छै वृक्ष, 27 लाख प्रकार के कीड़ा मकोड़ा छै, 14 लाख प्रकार के पक्षी छै, 4 लाख प्रकार के पशु, जिन, भूत, प्रेत, देवी देवता छथिन। ओकर बाद जे सृष्टिकर्ता रहथिन, संत जे रहथिन, 4 प्रकार के खंड में बांटलखिन। 4 प्रकार के खंड में रहे जे अंडज रहे, जे एक से जेकर निर्माण भेले, जरायुज रहे जे प्राणी, ओकर बाद स्वेदज रहे जे मलमूत्र से या पसीना से जेकर कीड़ा मकोड़ा, और उद्भज जे रहे जे प्राणी अथवा जेना हम सब भेलिए, बराबर है, उद्भज में हम सब जरायुज भेलिए। ओकर बाद मनुष्य रूपी जन्म हम सब लेलिए। सर बुझियो कि हमर जे हमर सबके जे जन्म भेलै ना, ई कहियो कि हमर सबके पूर्वज और भगवान के असीम कृपा छै कि हम सब मनुष्य योनि में जन्म लेलिए और एक ऑर्डिनरी जाकर अगर अगर जीवन के अंत हेते और एक ऑर्डिनरी प्राणी जकाँ चलि गेलिए, समाज के लिए किछु नहि केलिए, हम अपना हम अपन फैटर्निटी में देखै छी कि लोग रिटायर भेला के बाद केओ ककरो याद नहि राखै छै। हमरा ये ज्ञान के प्राप्ति जब हम 50 क्रॉस केलिए तखन ध्यान में एलै, हम कए तऽ रहल छी, हम बहुत बढ़िया कए रहल छी, बढ़िया पैसा कमा लेलिए, घर छै, सब चीज छै, धिया पुता के सेटल कए रहल छी, बट what about समाज, हमर हमर फ्रेटर्निटी के लेल की? और ई एक टाइम के बाद ये अनुभव होइ छै, एक समय के बाद जब विजन तो भगवान से पूछल गेलै कि भाई ई मनुष्य के बना तऽ देबै, लेकिन हम जानै छी कि बहुत प्रॉब्लम क्रिएट करती, एते ई समस्या लए के एते हमरा घर नहीं है, हमरा गाड़ी नहीं है, फलना नहीं है, तो पूछल कि भाई एकरा की कयल जाय? तऽ बहुत मंथन देवता के मीटिंग कयल गेलै, देवता के मीटिंग कयल गेलै और ई डिस्कशन भेल गेलै। कि केना की कयल जाय। कहलकै कि अच्छा, अच्छा। अहाँ पहाड़ पे चलि जाओ। तऽ कहलकै अरे पहाड़ पे चलि जेबै, माउंट एवरेस्ट पे, ई तऽ मनुष्य छै, माउंटो एवरेस्ट पे चलि लेतै। तऽ अहाँ मंगल ग्रह पर चलि जाओ, तऽ मंगलो पर मनुष्य पहुँच गेलै। अहाँ चांद पर चलि जाओ। मंथन करैत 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 मंथन, तऽ एक बुजुर्ग आदमी जाइत रहे ओ रास्ता से, सबक मंथन चलैत रहे देवता के। वो बुजुर्ग आदमी बहुत अनुभवी रहे, मनुष्य रहे, ओकरा से पूछल गेलै। तऽ भगवान पूछलखिन तऽ कहलखिन कि एकेटा जगह छै जतऽ अहाँ जा सकै छियै, जतऽ मनुष्य नहि पहुँच सकै छै। तऽ कहलखिन कतऽ बताउ? तऽ कहलखिन अहाँ मनुष्य के अंदर में विराजमान भऽ जाउ, अंदर हुनकर प्रवेश कए जाउ। तऽ भगवान कहलखिन बहुत सही कहलियै अहाँ। अब ई किया कहल गेलै कि आइ के ई समाज के अगर हमरा अगर प्रादुर्भाव और बढ़िया करे के छै, उत्थान करे के छै, तऽ हर व्यक्ति के अपन आत्मा में देखे ले पड़ते। अपन आत्मा कहै छै शरीर के अंदरे में आत्मा भगवान विराजमान छथिन। अगर हम अंतरात्मा में टटोलबै, रीइन्वेंट करबै, रिकैलिब्रेट करबै, तऽ भगवान एते शक्ति देने छथिन हमरा सबके मनुष्य के कि हम सब समाज की अपन पर्सनल लेवल पर और सामाजिक लेवल पर और देश के लेवल पर। पहले अपने के कहलहुँ नेशन फर्स्ट, कि नेशन, समाज, राज्य और तब लास्ट में हमर पर्सनल आना चाहिए। जबकि उल्टा छै, पर्सनल है छै, फैमिली है छै, राज्य है छै, तखन देश है छै, लेकिन ई रिवर्स कैलकुलेशन होना चाहिए। यह हमर एक मैसेज रहे जे दूर तक जाना चाहिए अपन समाज के लिए और समाज जाय के चाही। और हम यहाँ आशा करै छी कि अपन समाजक लोक एहि संस्था से जुड़ता और जे हम सब कार्य कर रहल छी एहिसे विस्तृत और भी कार्य हम करी, एहिसे प्रोत्साहन हमरा सबके भेटत। तऽ अहाँ सब आदमी जुड़ू और अपना समाज के लेल किछु न किछु नया कार्य करू। एहि बात पर हम समाप्त करै छी। जय मैथिल, जय मिथिला, जय माँ जानकी, जय विकास प्रतिष्ठान। उनको धन्यवाद, अपने का बहुत बहुत धन्यवाद।